भारतीय क्रिकेटर आ पूर्व क्रिकेटर सभक डिवोर्सक लहरि चलल अछि। ओ लहरिमे बहुतो क्रिकेट खेलाड़ी मात्र नहि, कोनो समयक दिग्गज बैट्समैन वीरेन्द्र सहवाग सेहो देखय लागल छथि। सहवाग आ हुनक कनियाँ आरती अहलावत बीच 20 वर्ष पूर्व विवाह भेल छल, जे करीब करीब टूटयके क्रममे पहुँच गेल भारतीय सञ्चार माध्यम सब जनौलक अछि। ओसब किछु महिनासँ सङ्ग सङ्ग देखाइ नहि दऽ रहल छथि। कहल जाइ छै जल्दिए औपचारिक रूपसँ डिवोर्सक काज बढ़त। दुनू एहि विषयमे ओना किछु नहि बाजि रहल छथि। वीरेन्द्र आ आरतीक विवाह सन् 2004मे भेल छल। हुनक सभक दूटा पुत्र अछि। पहिल सन्तानक रूपमे पुत्र आर्यवीरके जन्म सन् 2007मे भेल छल। तहिना 2010मे छोट लड़का वेदान्त जन्मल रहथि। ई जोड़ीक सम्बन्धमे दरार भेल किछु संकेत सब सार्वजनिक रूपसँ देखल जा रहल अछि। सहवागके सामाजिक सञ्जालमे दीपावली मनाबयवला फोटो राखल छल, जाहिमे आरती कतहु नहि छथि। फोटोमे पुत्र आ अपन मायके मात्र सहवाग रखने छथि। 2 हफ्ता पूर्व सहवागके पलाक्कड स्थित विश्व नागायक्षी मन्दिर दर्शनक लेल पहुँचल रहथि, ओहू समयमे आरती नहि छलीह। नया दिल्लीमे आरती सहवाग सङ्ग विवाह कयलाक बाद अपने लो प्रोफाइलमे रखैत आयल छलीह आ एहिसँ पहिने चर्चित बॉलर मोहम्मद शमी, शिखर धवन, युजवेन्द्र चहल, दिनेश कार्तिक सहितक खेलाड़ी सबके सेहो एहन अवस्था आबि चुकल अछि। किछुके डाइवोर्स सेहो भऽ चुकल अछि।